रात में बांध करके मारते हुए पानी मांगते थे पापा, तो वो लोग क्या करते थे, पेशाब का प्रयोग मुंह में पेशाब पिला करके और बोलता था तुम बोलो हम चोर है, हम चोरी करने के लिए आए हैं और वीडियो बनाएंगे। खुद के बचाव के लिए ऐसा किया। उसके बाद फिर बोलता था बोलो हम औरत को लेने के लिए आए हैं, ऐसे बोलो, ऐसे करके वीडियो इस तरीका के वो लोग मतलब बना करके वायरल केलखिन। वो इल्जाम लगा रहल छलखिन से मतलब ऐसे वो अपने बचाव के लिए इल्जाम लगा करके और एक मतलब समझिए आतंक, एक आतंकवादी ही ये हुआ ना, जिस तरीका से सलूक किया है मेरे पापा के साथ, तो समझिए एक आतंकवादी ही ऐसा कर सकता है। भद्दी भद्दी जाति जाति सूचक गाली जो है पापा के, साला तुम दुसाध है, ये है, पासवान है, ऐसे कर देंगे वैसे कर देंगे, ओ मतलब जाति सूचक गाली दऽ के ओकरा मतलब पेशाब जे है मतलब फेर जबरदस्ती कऽ के पियाबै गेल। हमरा सब समाजमे सौहार्दपूर्ण माहौल या फिर गंगा जमुनी तहजीबके बात करैत छी। हमरा सब कहै छियै जे समाजमे चाहे केओ गोटा रहथि, कोनो जातिसँ रहथि, कोनो धर्मसँ रहथि, कोनो सम्प्रदायसँ रहथि, हमसब सब गोटा एक छी आओर एकमत भऽ कऽ जे छै से हमरा सब एक सूत्रमे एकटा माला जेना गुथल छी आओर हमसब रहैत छी। मुदा ओहि बीचमे कोनो कोनो एहन घटना भऽ जाइ छै जे मानवताके शर्मसार करबाक लेल काफी छै। एकटा व्यक्ति राम प्रकाश पासवान जे कि मलंगिया इजरा होइत अपना गाँव रजौरा जा रहल छलाह। ई राति 10:30 11 बजेके घटना छै। मुदा ओहि बीचमे जे छै से इजरामे किछु समुदाय विशेषके लोक, हालाँकि मुसलमान कहनाइ कनेक एकरति जे छै से खराब मानल जाइ छै, लेकिन मीडियामे एकटा नैरेटिव सेट कयल जाइ छै जे सो कॉल्ड जे सेकुलर जे मीडिया छै ताहिमे जे समुदाय विशेषके, मानि लेलहुँ हम सम्प्रदाय विशेषके लोकके द्वारा राम प्रकाश पासवान पर हमला कऽ देल जाइत छनि आओर हमला एहि तरहसँ कयल जाइत छनि जाहिमे ओ गम्भीर रूपसँ घायल भऽ जाइत छथि। हुनकर एहि हाड़के 4टा हड्डी टूटि जाइ छनि, किडनी जे छै से व्यापक रूपेँ क्षतिग्रस्त भऽ जाइत छै आओर एहि तमाम तरहक चीजके बाद जे छै से एहि पीड़ित परिवारके ई आरोप छनि जे जखन ओ पानि मङ्गैत छथिन तऽ हुनका पेशाब पिएबाक जे छै से बात निकलि कऽ, एहन सेंसिटिव जे छै से बात निकलि कऽ सामने अबैत छै। पीड़ित परिवारसँ जानऽ चाहबनि जे आखिर की छलैए मामला, की छलै बौआ ई घटना? हमर पापा मधुबनी से करीब 10 से 11 बजे के बीच अपना गांव आबि रहल छलखिन। इसी बीच इजरा गांव पड़ै छै जो कि मधुबनी जिलामे रैका थाना क्षेत्रके छै। तऽ वहाँ इजरा गाँवमे करीब 15 से 20 समुदायके व्यक्ति वहाँ पहले से खड़ा छलखिन। बस पापा पापा उस गांव में पार करके गांव, आधा गांव पार करके बीच गांव में आ पहुँच गेलखिन। उसके बाद वो व्यक्ति ने पापा के रोक करके उनकर नाम पूछलखिन। पापा नाम बोल, पापा अपना नाम बोलिए रहल छै कि वो नाम सुन करके वो लोग ना पीछे से रॉड से वार कर देलखिन। ओकर बाद और मतलब अज्ञात में और 25-30 आदमी आ करके पापा के पैर हाथ बांध करके पूरे रात मतलब एकदम जानवर के तरह सलूक केलखिन। पूरे रात बांध करके पैर हाथ, लाठी डंडा, रॉड, जो कि वीडियो में साबित है किस तरह से वो लोग मतलब पापा पे हमला केलखिन हन, कर रहलखिन। आ पूरे रात सुबह में जब सुबह भेलखिन, यहाँ तक ई बात ई नहीं छै, रात में बांध करके मारते हुए पानी मांगते थे पापा, तो वो लोग क्या करते थे, पेशाब का प्रयोग मुंह में पेशाब पिला करके और बोलता था तुम बोलो हम चोर है, हम चोरी करने के लिए आए हैं और वीडियो बनाएंगे। खुद के बचाव के लिए ऐसा किया। उसके बाद फिर बोलता था बोलो हम औरत को लेने के लिए आए हैं, ऐसे बोलो, ऐसे करके वीडियो इस तरीका के वो लोग मतलब बना करके वायरल केलखिन गा। और सुबह में जब हमरा सबके गाँव में मम्मी सबके गाँव वाला सबके पता चलखिन तो मम्मी और चाचा लोग, भाई लोग, बड़े वाले भाई जो आ गाँव वाले लोग जब गेलखिन ओहि गाँव में तो उन लोग पे भी उ लोग हमला केलखिन, मारपीट केलखिन, जाहिमे हमर मम्मी भी घायल छै और मम्मी के भी सर फूटल है, 5-6 गो टाँका पड़ल छै, अभी मम्मी घर पर छै। आ तब जा करके यहाँ तक पापा के वो लोग ना बंदी बना करके कैद करके रखले छलखिन। मजबूरी में आ करके हमर गाँव वाला लोग झगड़ा लड़ाई या मारपीट करते उससे अच्छा है सो पापा के जान बचाना जरूरी था। वो लोग ना 20 लाख का डिमांड कर रहे छलखिन, सो 20 लाख रुपया दो तब जा करके। 20 लाख किया किया? मतलब ओ इल्जाम लगा रहल छलखिन से मतलब ऐसे वो अपने बचाव के लेल इल्जाम लगा करके और एक मतलब समझिए आतंक, एक आतंकवादी ही ये हुआ ना, जिस तरीका से सलूक किया है मेरे पापा के साथ, तो समझिए एक आतंकवादी ही ऐसा कर सकता है। तब जा गांव वाले लोग बैठे, बोले क्या आए चाचा लोग, बोले पहले मतलब अपने भाई को जान बचाना जरूरी है, इसीलिए उन लोग को मजबूरी में जा कर के वो लोग मजबूर और बेबस करके एकदम जा कर के 50,000 रुपया लिया, तब जा कर के मतलब पापा के छोड़लखिन। आ तब कुल मिला कऽ जानि सकै छियै जे बच्चाके जे कथन छनि ओ ई छनि जे पहिले जखन मानि लिअ ओ आबै छलथि हेँ मधुबनीसँ तऽ हुनका हुन रोकल गेलनि, हुनकर नाम पूछल गेलनि आओर ताहिके बाद हुनका पर हमला कयल गेलनि आओर ताहिके बाद जबरदस्ती, चाहे ओ पेशाब पिएबाक मामला होइ या फेर जबरदस्ती कहबेनाइ होइ जे अहाँ कहियौ जे अहाँ एहिठाम चोरी केलहुँ हेँ या फेर अहाँ कोनो महिलाके लैके लेल आयल छलियै, तऽ एहन एहन तरहक जे छै से सेंसिटिव जे छै से चीज। आओर तकरा बाद कहि रहल छथि जे वीडियो बना कऽ ओकरा वायरल कयल गेलै। जखन भोरमे ई पीड़ित परिवारके ई बात पता चलैत छै तऽ तखन जे एहिठामसँ लोकसभ जाइत छै ताहिमे एहि बच्चाके माय सेहो जाइत छथिन आओर हुनको पर हमला होइ छनि जे ओहो घायल छथि। आओर कुल मिलाकऽ ई एकटा बहुत बड़का जे छै से ई साम्प्रदायिक सौहार्द बिगाड़बाक जे छै से ई बड़ पैघ षड्यंत्र हम एकरा कहि सकैत छियै। तऽ घटना कहिया 16 तारीखके छै, 16 अगस्त के? हाँ, 16 अगस्त के करीब 10 से 11 बजे के बीच रात के। हाँ, रात के। ई एतेक दिन किया लागि गेलै अहाँ सबके प्राथमिकी दर्ज करबैमे जे छै से टाइम लागि गेलै? मतलब इतना दिन पापा बहुत ज़्यादा सीरियस थे। मधुबनी में रिटायर्ड हॉस्पिटल में 5 से 6 दिन हॉस्पिटल में भर्ती थे। तो चाचा लोग थे तो वो लोग पापा में लगे हुए थे, मम्मी मम्मी और पापा दोनों में लगे हुए थे। बाकी हम जो थे यहाँ नहीं थे, हम नोएडा में थे। जब वहाँ से हम आए हैं तब जा कर के हम एक मेरे M L S M college के भैया है, छात्र नेता है आदित्य मिश्रा, मिश्रा, तो उन्हीं से कांटेक्ट किए, बोले भैया मेरे पापा के साथ ऐसे ऐसे हुआ। वो भैया राजीव राजीव प्रकाश मधुकर जी का नंबर दिए। तो फिर बजरंग दल के प्रभारी है, नेता है, तो फिर हम उनको बताए, फिर वो आए यहाँ यहाँ पे आए, फिर उन्हीं के द्वारा फर्ज बयान दिया गया, थाना थाना को लेकर के आए, उन्हीं के द्वारा फर्ज बयान दिया गया और तब जा कर के आगे की कार्रवाई हो रही है। अहाँके पिताजीके सङ्गे ई घटना भेल छलनि आओर ई अहाँके बहिन छै, तऽ की घटना? अहाँ गेल रहियै अगिला दिन, अहूँ गेल रहियै ने ओहिठाम, तऽ की छलै हम कनि विस्तारपूर्वक जानऽ चाहब। देखियौ, मतलब होलै जे 16 तारीखके जो है 10-11 बजे तकरीबन रातिमे पापाजी आबि रहल छथिन मतलब अपना मधुबनीसँ, तऽ पापाजीके मतलब 2-4 व्यक्ति जो है, एक व्यक्ति आवाज देलखिन, बोले बोले जो कहाँ से आ रहे हो, मतलब पूछ, मतलब पूछे क्या नाम है। नाम पूछने के बाद नाम बतलाया राम प्रकाश पासवान। पूछने के पश्चात ही पापा जी पर जो हमला कर बैठे और इतनी बुरी तरह हमला किया, इतने बुरी तरह जख्मी है मेरे पापा जी। वीडियो के माध्यम से आप देख चुके होंगे कितना बुरी तरह जो है मतलब टॉर्चर किया जा रहा है उनको। बस ई पेशाब पियाबै वाला बात की निकल? हाँ हाँ हाँ, ओकर बाद जे छै अहाँ मतलब भद्दी भद्दी जाति जाति सूचक गाली जे छै पापाके, साला तुम दुसाध है, ई है, पासवान है, ऐसे कर देंगे वैसे कर देंगे, ओ मतलब जाति सूचक गाली दऽ के ओकरा मतलब पेशाब जे है मतलब जबरदस्ती कऽ के पियाबै गेलखिन। अगिला दिन अहाँ सब भोरमे जखन गेल रहियै तऽ कते गोटासँ गेल रहियै आओर ओहि दिन की भेल छलै? अहाँके माँके सेहो मारि लागल छलनि हेँ। तऽ हम मतलब सब गेलियै, सब कोइ पता चललै, स्पॉट पर पता चललै, फोन हमरा एलै तऽ गेलियै तऽ मम्मी जी पर हमला सब पर हमला हमला कऽ देलकै। मतलब ओसब मतलब मुस्लिम बहुल इलाका छै ओ, मतलब मुस्लिम बहुल इलाका समय समय होबै छियै, तऽ मम्मी जी पर जे है हमरा सब पर हमला केलखिन, तऽ जाहिमे मम्मी जी जे है मतलब सरमे हुनका जे है टाका उका छै, चोट लागि गेलै, तऽ वही अभी गम्भीर रूपसँ मम्मी जी भी घर पर हुनका जो है सी एच सी केवटी में जो है मतलब इलाज इलाज छलै छलखिन, तऽ पहला दिन हुनका टाका उका लगाके गेलै। ई बेता ओपी मे जे छै से अहाँ सब अथी केलियै, बेता थाना मे फर्द बयान दर्ज भेलै, कते गोटा के नामजद आरोपी बनेलियै अहाँ सब? लगभग कितना समथिंग 7-8 लोग के। मतलब नाम नाम जो है लगभग 7-8 आदमी है, मतलब याद हम लोग को पता है, बाकी अज्ञात में 30-35 है। हाँ, 30-35 है अज्ञात में। तऽ एहिठाम एखन पिताजीके स्थिति केहन छनि? बहुत क्रिटिकल स्थिति छै, बहुत नाजुक स्थिति छै एहिठाम, बहुत नाजुक छै। मेरे पापा के मतलब किडनी जो है 60% डैमेज हो चुका है और ये हाँ 60% डैमेज हो चुका है, वो कहना नहीं पता, मतलब डॉक्टर बताया है किडनी जो है चोट की वजह से 60% डैमेज हो गया है। बाकी ये दोनों साइड का जो हड्डी है वो टूट चुका है और ये और कमर का हड्डी है वो डैमेज। एखन होशमे छथि या होश नहीं, अभी होश में नहीं है, नहीं। हमरा संगे एखन डॉक्टर नाजिम छथि जे रामप्रकाश पासवान जी के इलाज कर रहल छथिन, एखन ऑन ड्यूटी जे छै से डॉक्टर छथि और हिनका से हम जानबाक कोशिश करबनि जे की पोजिशन छै पेशेंट के एखन। पेशेंट का पोजीशन अभी पहले से बेहतर है। पेशेंट को जो है चोट लगने की वजह से किडनी में थोड़ी सी दिक्कत आ गई थी, वो किडनी में अब धीरे धीरे सुधार हो रहा है। अच्छा, तऽ कोन कोन किडनी छलै, राइट छलै या लेफ्ट? लेफ्ट साइड, लेफ्ट। की ओहिमे सूजन छलैया या फेर ओहिमे कोनो तरहक? लेफ्ट साइड सूजन, स्वेलिंग हो गया था, ठीक है, उसकी वजह से दिक्कत आ गई थी, लेकिन पेशेंट जो है अब ठीक है, पहले से बेहतर है। और दूसरी चीज़ जो है मल्टीपल फ्रैक्चर है थोड़ा सा, तो उसमें बेड रेस्ट की ज़रूरत है। वो तकरीबन जो है बेड रेस्ट से ही ठीक होगा और सब। कोन कोन जगह मल्टीपल फ्रैक्चर में कोन कोन पार्ट जे छै से? क्लेविकल है, शोल्डर है, स्पिनल है, ठीक है, हाँ, स्पाइनल में भी है और जो है जगह जगह है, वो हल्का है। हाँ, मल्टीपल है, जी जी जी, जिसकी वजह से स्वेलिंग है और क्या नाम है, उसमें सुधार हो रहा है। पहले से हम लोग जो है उसका इलाज कर रहे हैं, उसमें पहले से बहुत ही सुधार हुआ है। और किडनी में स्वेलिंग और वो अब लेफ्ट साइड जो हेमाटोमा था, उसमें भी सुधार हो रहा है। फंक्शनल छै किडनी? हाँ, फंक्शनल चल रहा है, क्योंकि अभी जो वो किडनी का जो फंक्शन था, यूरिया क्रेटिनिन, वो जो है इंक्रीज़ हो रहा था। तो स्टार्टिंग में पहले इंक्रीज़ होता है, लेकिन फिर जो है मेडिसिन हम दे रहे हैं और रूटीन के हिसाब से एक दिन छोड़कर और एक दिन के बाद जो है उसका टेस्ट करवाते हैं, केएफटी के किडनी फंक्शन टेस्ट होता है जी। तो वो फिर से अभी गया हुआ है, पहले 5 था, उसके बाद 9 हुआ। अच्छा, मतलब क्रेटिनिन 5, 5, फिर 9। नौ, नौ। एखन एखन कतेक छै? और अभी जो है सैंपल गया हुआ है, लेकिन अभी तक आया नहीं है, रिजल्ट आने के बाद पता लगेगा। आब हमरा सब निजी अस्पतालसँ एहिठाम सहायक थाना बेता आबि गेलहुँ हँ, जाहिठाम जीरो फायर कयल गेलैए। आओर कुल मिला कऽ कही जे ई निश्चित रूपसँ जे छै से सांप्रदायिक रङ्गमे ई घटना रङ्गि गेल छै आओर अबैवला दिनमे एहि घटनापर बड़का बवंडर हेबेटा करतै, एहिमे कोनो शक नहि। कारण जाहि तरहक कुकृत्य कयल गेलैए जे कोनो आदमीके रोकि कऽ आओर ओहन आदमीके जे खास तौरपर 5 साल अपन प्रतिनिधित्व एकटा पंचायतके पंचायत समितिके रूपमे दैत छथि, कोनो पार्टीसँ जुड़ल छथि, खेती किसानी करैत छथि, आओर ओहन आदमीके अगर ओ मधुबनीसँ अपना घर जा रहल छथि तऽ रोकनाइ, पहिले नाम पुछनाइ, जाति विशेषके गाली देनाइ आओर ताहिके बाद अगर पानि अगर माँगि रहल छै तऽ पेशाब पिया देनाइ, एहन एहन तरहक जे जघन्य काज भेलैए, जघन्य घटना भेलैए, तकरा बाद तऽ मामला जे छै से नहि सिर्फ जातीय, सांप्रदायिक रङ्गमे रङ्गबे टा करतै। कारण एहिमे दू धर्मके बात छै आओर दू धर्मके द्वारा खास कऽ जे एकटा अलग पक्षके द्वारा जे ई अहाँके धार्मिक उन्माद पसारल गेलैए, ताहिके बाद ई घटना बढ़बे टा करतै। चाहे एकरा केओ गोटा कतबो रोकैके कोशिश करै, केओ गोटा रोकि नहि सकैत छै। ओ एहि दुआरे जे मामलाके जे गम्भीरता छै तकरा समझऽ पड़त। चूँकि ई घटना 2 जिला 3 थाना, कारण एहिठाम जीरो एफ I R होइत छै, जे आरोपी सब छै तकर थाना अहाँके रहिका भऽ जाइत छै आओर जे पीड़ित पक्ष छथि हुनकर प्रखंड केवटी आओर थाना रैयाम पड़ि जाइत छै। अबैवला दिनमे चूँकि एखन ई शुरुआती समय छै, इक्का दुक्का चैनलसँ एहि घटनाके उठेलकैए, अबैवला 2 सँ 3 दिनमे ई घटना जाहि तरहें जाहि मतलब कहि सकै छी अमरलत्ती जेना पसरतै, ओ अपने सब देख सकै छियै। कारण बेर बेर सेकुलरिज्मके जखन बात अबै छै तहन सिर्फ जे छै से एकटा धर्मके बात कयल जाइत छै। अगर कोनो पक्ष अगर कोनो चीज हिन्दूसँ अगर होइत छै तऽ तखन ओहिमे हिन्दू लिखल जाइ छै, सो कॉल्ड जे सेकुलर मीडिया सब छै, लेकिन बात जखन मुसलमानके अबैत छै तऽ तखन फेर ओहिमे साम्प्रदायिक विशेष भऽ जाइत छै। किया होइ छै साम्प्रदायिक विशेष? जे अपराधी छै नहि ओकर कोनो जाति छै, नहि ओकर कोनो धर्म छै, चाहे ओ राम होइ या रहमान होइ, अगर घटना केओ गोटा करै, दोषी जे छै से ओकरा वएह रूपमे पहचानल जेतै। आओर एहन तरहक जे साम्प्रदायिक माहौल बिगाड़ैवला जे केओ गोटा आदमी छै तकरा कमसँ कम एहि सभ्य समाजमे रहबाक अधिकार नहि छै। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेता थाना, दरभंगा।